तो अभी कुछ देर में आरती होने वाला है, इसके कारण प्रसादी यहाँ पे देख सकते हैं छना रहा है। और यहाँ पे देखिए तो हम आवाज इसलिए डाल रहे हैं क्योंकि यहाँ पे सॉन्ग बज रहा है तो कॉपीराइट लग जाएगा इसके कारण। और यहाँ पे देख सकते हैं खीर का भी प्रसाद है। तो अभी आरती होने वाला है। पूजा हो चुका है कंप्लीट और पूजा कंप्लीट होने के बाद यहाँ पे देख सकते हैं प्रसाद यहाँ पे वितरण किया जा रहा है। और इधर देखते संत मामा है, शिवम है, गोलू है, सब मिलके। तो भाई पूरा टेबल भरा था प्रसाद से। अभी बहुत आदमी आ रहे हैं, धीरे धीरे आ ही रहे हैं। नवविवेक सरस्वती पूजा कमेटी की तरफ से, भुसकोल के तरफ से ये प्रतियोगिता करायल गेलै बैडमिंटन के, जे बहुत नीक बच्चा सब खेल रहा है। तो अहाँ सब ब्लॉग के लाइक कर दियौ, कियाकि बहुत चीज छै एहिमे, डांस छै, गीत छै, बहुत किछु छै एहिमे। तऽ अहाँ सब देखैत रहू, बहुत नीक खेल रहल है बच्चा सब। आइ तऽ कोनो बेमानी नहि, तऽ टाइम चेक भऽ रहल छै। सा घुटता है दिल में एक खिड़की बना लो क्या है अंधेरे में मुझे दिए को ले जला लूं क्या, धूप अब मेरे चेहरे तक नहीं। सुनलो ना, यहाँ के सार सोरबी वाला भागि गेलै, की बात छै? बुढ़बक छै, सार थोड़बे भगलै, साइर भगलै ये रो। लेकिन पूरा आ जे लऽ कऽ भगलै ये ओहो पागले छलैये दुनू। हम तऽ कहने रहियै, लेकिन जे जेहन छै ओ ओहने रहतै। अहाँके बात आ बुढ़बक सबके एगो कटहर वाला बात सुनो, एगो खिस्सा छलैये जे ई दही नहि तऽ फेर की, तऽ वएह हाल छै। दुनू जेतै मारल, हमरा की बिगड़ल? हम जाइ छी सासुर, बुझा देबै, बुझलै सब बढ़िआँ, नहि बुझलै अलुआ साग। एगो चीज बताओ, बहुत दिन से हम सोच रहल छी कि पागलपन के लक्षण केना पता कैल जाय? पागलपन के लक्षण नहि छौ तोरा सबके बुझल? नहि। बतबै छी रे, पागल ओकरा कहै छै जे बिना सोचने घर से निकलल आ बिना सोचने घर से आयल, बीच में किछु भेल ओहो बिना सोचने भेल, कतौ किछु भेल बिना सोचने भेल, ओकर माथे नहि काज करै छै, ओकरा लोक कहै छै पागल। जे चलैत रहल ओकर दिमाग एके बेर में घुमि गेल, अ सँ ब पर चलि गेल, ओकरा लोक कहै छै पागल। तऽ पागल के कोनो सीमा नहि छै। जस्ट लाइक अपन सबके गाँव घर के भाषा में कहि सकै छी, दिमाग उनटि गेल, दिमाग उनटि गेल, ओहो पागले भेलै। तऽ पागल लोक ओकरे कहै छै। रे कहिया बुझबी? सब बात। कोई ऑप्शन जरा दियो तो इंसान। तो अभी हम अपने नानी गांव के खेत में हैं ना, अभी आए हैं वीडियो शूट करने। शिवम के पास कैमरा है, तो यहाँ देख सकते हैं शिवम आगे आगे जा रहा है। देखिए गाइस, चलिए अभी। और भाई वीडियो बनाने में कोई जज कर देता है ये अच्छा नहीं है, मगर वीडियो बनाने में बहुत मेहनत है। और ये देख सकते हो भाई, व्यू देखिए भाई, क्या ही गजब व्यू है, पूरा देख सकते हैं। तो आप सब चलिए, हम वीडियो शूट करते हैं, फिर मिलते हैं आपसे।